देखियौ माउस उठि रहल छै, कियाकि माउसे भात के भोज छै, माउसे ने रहतै की। देखू कलर तऽ एक नंबर छै, आब स्वाद केहन लागै छै खाइए के ने पता चलता है। सलाद में प्याज के मात्रा बेसी छै, किया? कियाकि माउस भात के भोज छै, प्याज बेसी लोग लेतै की। इधर छै जोगार सब, माउस छै, उधर पापड़ भात दालि एकटा सब्जी। देखियौ आइ छै 4 जून, तै खातिर जतय देखै छियै भोजमे खाली मोदी हे ई कांग्रेस भए रहल छै, दिमाग खराब भए गेल छै। आबि गेलै माउस, आब चाखै छी स्वाद। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत छै एगो नया ब्लॉगमे। तऽ अभी देखियौ हम टेम्पूसँ ब्लॉग शुरू कर रहल छियै कि आयल छियै भोज खाय लए। भोज एकादशा दुआदशा और माछ माउस, यानी कि 4 दिन भोज होइ छै 9 केस लगाके। आयल छियै माछ माउस, ओकरे ब्लॉग बनेबै, ठीक छै। आयल छियै देखलियै एक बैच बैठ गेलै, तऽ कहलियै ठीक छै टेम्पूमे इंतजार करै छियै। देखियौ टेम्पू छै, ई टेम्पूसँ मतलब दियाद एते टाक छै जेकि एक टोलसँ दोसर टोल दियादे भए जाइ छै, दियादोके टेम्पू लगाबऽ पड़ै छै। चलू देखबै छी अहाँ सबके एखनी कथी ब्लॉग, माछ माछ माछ। चलू ब्लॉगमे बनल रहू, यानी कि द्वादशा वाला ब्लॉग, रसगुल्ला वाला ब्लॉग काल्हि अभी एखनी अभी तुरंत अपलोड कर लै छियै, जाके देखू और एन्जॉय करू, ठीक छै। चलू अभी का ब्लॉग देखबै छी अहाँ सबके। देखियौ पहिल बैच बैठ गेलैया। एकदम पतरी गिलास सब सिस्टमेटिक जेना होइ छै। इधर छै जोगार सब, माउस छै, उधर पापड़ भात दालि एकटा सब्जी अचार। हाँ कोचिंग सेंटर चलबै छथिन हमर गाँव बगलेमे छै घर, आबिके सम्पर्क करू एक बेर जरूर, ठीक छै। सबसँ बढ़िआँ कोचिंग क्वालिटी अगर चाहै छियै पढ़ैमे तब। परस, अरे वीडियो बनायल, दाल दे दाल पापड़, गरम गरम पापड़। ई वीडियो में केना क्वालिटी नीक आबै हैत, कियाकि परसुके कसलकै ये मोबाइल, एकरे छियै गुलशन ग्लोवर के। हाँ सही बात, परसों में तो मन नहीं लागे छौ, ही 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 कर लगे। मतलब माछो में उस दिन बढ़िया लोग छे, एक बार और भैंसते मतलब जबरदस्त भोज रहलै ई एबेरका। देखियौ सलाद में प्याज के क्वांटिटी बेसी छै, कियाकि माउस के भोज बेसी दौड़ा नहि पड़े, ताहि खातिर बाल्टिए में सिस्टम तगड़ा छै। देखियौ जकर सबके इंतजार रहे माउस, वो आब जा रहल छै परसै लए। जबरदस्त बनलै, अभी गरम गरम छै, सेंट तऽ जबरदस्त आबि रहल छै, स्वाद खाइए के पता चलतै केहन हेतै। अच्छा अभी बाल्टी में भरि रहल छै ताकि परसै में आसानी हेतै। 2 बाल्टी 4 बाल्टी और 2 बाल्टी और भरतै। अच्छा देखियौ आबि गेलै माउस, जकर सबके इंतजार रहै बेसब्री से। देखियौ सबके मुँह बाल्टिए दिस छै, ऊपर से नूनो चलि रहल छै, कियाकि नूनमे कनिटा कमी छै। देखियौ नूनमे कनिटा कमी रहै छै ठीक रहै छै, बढ़ै छै कोइ गड़बड़ भए जाइ छै, कियाकि कमीके उपाय छै लेकिन बढ़ैके कोनो उपाय नहि छै। दोनों ट्रेन का मिलन नहीं है, यही है। आप इधर भी देखिएगा तो वहाँ मिलेगा, इधर भी देखोगे तो यही है, दोनों टकरा जाएगा। आप देखो जे पहला आबै छै, दोनों ट्रेन किराएदार। देखियौ आबि गेलै दही, दही तऽ एक नंबर देखैमे लागि रहल छै। आ ओहि दिनका दही कनिटा खट्टा देलखिन अजुका मिला जुला कऽ ठीके हेतै। आब दही आबि गेलै, मतलब भोजनके अन्त अन्त समय छियै आब। आ मतलब भोजन समाप्त भऽ गेल छै, आब उठैवला छै, दही खाए कऽ उठैके तैयारी हेतै। पीछामे चुन्नी आओर नुनो आबि रहल छै। कलका वीडियो एडिट करे में दिक्कत भेलो ने। लैपटॉप में करै छियै। आँखि निकालब ने आ अंगूठियो ले। हम तऽ अपटू करेलियै ने, की भेलै? लाभ नहि होलै। कहाँ जाए? कोनो लाभ। अखनी पहिल बेर बहुत सवेरे खेलहुँ है की नहि, तीनों दिन तऽ अपना सब लेटे खाइ रहियै अन्तिमेमे, कियाकि बारीक छियै हमसब समाजके, मतलब गाँव समाजमे बढ़िआँ सबके शान्त छी। समाजके लए कऽ चलै छियै। एकता कने सपोर्ट करबै। धन्यवाद, धन्यवाद। और ई तऽ एकदम छोटा कलाकार भेल। चलू आब भोजन करै छियै। अभी अभी 10 बजे चललै। चलू भोजन करै छियै आब मासु भात, ठीक छै? चलू देखबै छी। ब्लॉग ब्लॉग बनल रहू। एतऽ तक आयल छियै ब्लॉगमे तऽ लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू आओर कमेंट बताबू कि अभी तक ब्लॉग केहन लागल, ठीक छै? देखियौ पतरी आबि रहल छै। सुनै वला कोई बाते नहि छै की की रे बबलू? देखियौ पान जे परसलियै हाथ ई लाल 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 भए गेलै पूरा। कत्था केना बेसी मात्रामे दए देलकै। जबरदस्त, बहुत इंजॉय। हम बहुत मजा करलियै की ई 3 दिन 4 दिन मजा करलियै कि नहि? मस्त मजा। मजा एलै ने? भरपूर मजा एलै, मतलब कहि नहि सकै छियै, बहुत मजा एलै। आओर अहाँ सबके ब्लॉगके माध्यमसँ हम मजा देलहुँ। मजा लियौ आओर कनिटा लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू, ताकि हमरो मनोबल बनल रहए आओर हम मतलब कि मोटिवेट हुई अपन कार्य करैके लिए, अपन मैथिलीमे ब्लॉग बनबैके लिए, ठीक छै? अहाँ सब एन्जॉय करैत रहू। शुरुआत हमरेसँ छै। हँ, पानि दए रहल छै। बस बस, एतबा टाम कनिटा, एतबा टाम, उधर नहि, खाली एतबा टाम एक चूरू, बस बस। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। ई भात लेलियै अलगसँ मासु खाइ लए, एकरामे खेबै खाली दालि, बुझलियै ने? देखलियै हमर, देखियौ एतबा टाम खाली लेबै दालि। उधर उ दोसर, हँ, ओ दोसर चीज करैके ई नहि छै कि लोकके ई विध करलियै, ठीक छै? चलू स्टार्ट भए रहल छै। देखियौ आइ छियै 4 जून, तैं खातिर जतय देखै छियै भोजमे खाली मोदी हे ई कांग्रेस भए रहल छै। दिमाग खराब भए गेल छै। अहाँ सब गाँवमे ई चर्चा जरूरे है। देखियौ चारू बगल बेसी बूढ़ सूढ़ जतय रहै छै ओते होइ छै की कोन चीज। नहि नहि नहि, सब्जी तब्जी नहि, छुच्छे चलतै हमर। केना प्याज हैत तऽ दए देब, ठीक छै? चलू गीत ई भए गेलै। भात दालि कने चाखि लै छियै। अचार, हँ, अचार अचार अचार, ई अचार, अचार भेलै कि विध भेलै ई? हँ, ई भेलै। कनिटा प्याज आनै के कृपा करबै। मजाक करैत रहै छै, खाय काल मजाक नहि होइ छै। देखै छियै मोदी मोदी भए रहल छै, पता नहि है की भए गेलै। चलू श्री गणेश करै छी भोजनके। पापड़ो आबि गेलै। गोविंदा, चालू कर, तेरे बचे सब। नहि नहि, ई मजाक नहि, ई मजाक नहि, ई बिल्कुले नहि। ई पानि, फेर पानि घटि गेलै कनिटा। भाय, एक एक रत्ती पानि देने उड़ि जाइ छै हवामे। पीब जाइ छी। अच्छा, आब नहि पीबै। ओकरामे जते प्याज, खाली प्याजे टा, प्याजके अलावा किछु नहि। कनिटा आओर, कनिटा आओर, कनिटा आओर, कनिटा आओर। हँ, बस बस बस। ई प्याज, प्याजे स्वाद आबै छै मासुमे। हँ हँ, प्याज कुनीके साथ खेबै, नमक नहि लेबै तऽ बस एक सए एक। हो दऽ, हो ला ने, हो कतबी डास की। नहि चढ़ल। हाँ, छेबे करलै तैयो मतलब बाप रे, देखियौ कते भात, मजाक भए रहल छै हमर साथ। आबि गेलै मौस, मेन चीज। ए मुड़ी हुलकबी तऽ की जल्दी आबि जेतौ? हमरा वीडियो बनबै ने, हुलकै छै। बाबू जाके बाबू जा। आबि गेलै मासु, आब चाखै छी स्वाद केहन छै। से तऽ हमरा सुनय पड़लै यऽ जेकि कनिटा करू छै, तऽ देखै छियै केहन होइ छै। बात पहिले देखै का सब चीज ठीक छै, स्वाद स्वाद सब बढ़िआँ सिखलै, मगर कनिटा करू, कनिटा बेसी विष छै। फेर कोइ बात ना, मासु माछमे लेकिन करू नहि होइ छै तऽ मजो नहि आबै। जरा सुर सुर 3-4 बेर करलियै ने तऽ भोजनके मानि थोड़े बला। बताबू केहन लागल भोजन? बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ लागल, बहुत स्वादिष्ट यऽ। एकटा मगजमारी सूचना ओकर आब इलाज हेतै काल्हि। दोसर बेर तेल का सबके अलग अलग पसंद होइ छै। ना ना खूब गरम। जबरदस्त भोजन के प्रबंध छै कि खाली कना करुए छै, जो नहीं रहते ना तो और नीक जबरदस्त। खूब मच्छी आयल रहै छै, गरम बहुत छै, लेकिन तैयो माछ तो गरमे में हिजल जाइ छै। भोजमे खाना खाय से बेसी मजा आबै छै बूढ़ सबके गप सुनैमे, ओ एकदम जबरदस्त। हमरा भात चीनी दे, मजाक करै छी। तोरी वाला चीनी दे, की करू छै रे कैसे भैंस तोरा ना मजाक करे। चलू आब दही आबि गेलै, मतलब भोजन के अंत। अंत तखन नहि जखन फोन लेल जाइ छै। खर्चा भोजन पर तऽ उठि जेबै दही के बाद, पान लेलाके बाद उठबै। काल्हि से मीट छै। आ माउस खट्टा छै ने, मतलब करू जनता के एकदम नीक छै। एहिमे खुआ छै, खुआ मान लको ता सुनै छियै ने। हाँ, तऽ अजुका भोज एक नंबर रहलै की, माउस एक नंबर रहै, सिझल जबरदस्त रहै। ठीक छै, चलू तऽ मिलै छी फेर एक और नया ब्लॉग लए कऽ, एक और नया दिनमे। तऽ आशा करै छी ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ की की करना छै? लाइक करना चाहिए पहला था, सब्सक्राइब करना चाहिए और एकटा कमेंट करना छोटका सन। ठीक छै, चलू तऽ मिलै छी कोनो नया ब्लॉगमे। तब तक जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। चलू, जल्दी शेयर करू और सब्सक्राइब करू फटाफट। तऽ मिलै छी काल्हि।